भऽ गेल। जय मिथिला, टिंकू झा। देखियौ, मिथिला एहन जगह छै, अहाँ कतहु चलि जाउ और मिथिलाके खान पान अहाँके साथ नहि छोड़त। देखियौ, ई तरुआ छै। आलू के। आलू तरुआ। आलू के। भेल। आलू ने, आलू। ई परोड़। अहाँके परोड़ अछि, ई शिमला मिर्च अछि, ई देखियौ भुजिया अछि, ई सब्जी अछि, ई पापड़ अछि, ई भात अछि, ई रोटी अछि, ई दालि अछि। मिथिलामे भात दालि अहम मानल गेलैए आओर अहाँ कतहु अहाँ चलि जाउ, ई चीज मिथिलावासीके मिलबे करत। कनि उम्हरो घुमा दियौ बौआ, कनि उम्हरो घुमाउ, खाली हमरे दिस नहि। देखियौ, थालीमे कनि कैमरामे दिखाबऽमे देखियौ कते सुन्दर भात, लिज्जत पापड़, सब्जी, दालि, तरुआ। केहन लगै छै? केहन लगै छै मिथिलाके भोजन? तू एला है तऽ तिलकोर तऽ खैतौ, लेकिन तिलकोर आइ अनलियह नहि, छुटि गेलौ। एतऽ काल्हि अनबह। हँ, भेटै छै तिलकोर, काल्हि आनि देबह। देखियौ, सचार जे लागै छै कए रंगके, देख लियौ। आ मैथिल भोजनमे सबसँ आगाँ रहै छै। नहि, आइ की कहलियै? बनबऽ वालीके फोटो नहि दिखा रहल छी, किया तऽ मंगल दिन छै। आ देखियौ कतेक सुन्दर सलाद, मिथिलाके भोजन अछि आ साथमे हमहूँ खा रहल छी। आओर जिनका अहूँ सबके खायके हुए तऽ कमेंट्स बॉक्समे लिखब जरूर, हम भेज देब। सुन्दर सोहारी, राहरिके दालि, चावल, पापड़, जिनका सबके खायके हुए सब गोटे एहिमे जरूर लिखब। फेर दोसर कोनो नया वीडियोके साथ, एखन हम खाना खा रहल छी, तैँ दोसर वीडियोके साथ आयब। जय मिथिला।